भारतक जम्मू कश्मीर स्थित पहलगाम आक्रमण के 15 दिनक बाद भारत पाकिस्तान आ पाकिस्तान प्रशासित कश्मीर के 9 स्थान में हवाई आक्रमण केलक अछि। ई आक्रमण सब मंगल दिन राति नेपाली समय अनुसार 1:30 बजे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत बहावलपुर, मुरीदके, वाघ, कोटली, मुजफ्फराबाद सहित के स्थान में कयल गेल छल। भारत ई स्थान सबसँ आतंककारी आक्रमण के योजना बनबैत आयल दावी केलक अछि। पाकिस्तानक स्थानीय संचार माध्यम सब बहावलपुर में एयर स्ट्राइक के बाद 30 गोटे के मृत्यु भेल कहने अछि, मुदा पुष्टि होबय नहि सकल अछि। समाचार एजेंसी एएनआई के अनुसार जैश-ए मोहम्मद के 4, लश्कर-ए तैयबा के 3 आ हिजबुल मुजाहिदीन के 2 गोटे आतंककारी के केंद्र सबके निशाना बनाओल गेल भारतक दावी अछि। पाकिस्तान ऊपर भारत के आक्रमण के बाद देश भरि के हवाई उड़ान सब पर असर पड़ल अछि। श्रीनगर सहित 11 टा एयरपोर्ट सब में उड़ान बंद कयल गेल अछि। उड़ान रोकल गेल में जम्मू, श्रीनगर, लेह, चंडीगढ़, बीकानेर, जोधपुर, राजकोट, धर्मशाला, अमृतसर, भुज आ जामनगर एयरपोर्ट सब रहल अछि। भारत आ पाकिस्तान बीच के तनावपूर्ण अवस्था के बीच पाकिस्तानक आकाश में एकोटा जहाज नहि उड़ल अछि। अहिना भारत सेहो बढ़ैत तनाव के कारण पाकिस्तान सीमा संग जुटल राज्य सब के उड़ान रद्द केलक अछि, जाहि में जम्मू कश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, गुजरात आ राजस्थान अछि। भारत स्थित पंजाब के पठानकोट, गुरदासपुर, फजिल्का आ फिरोजपुर जिला में सुरक्षा के कारण से प्रत्येक विद्यालय सब बंद कयल गेल अछि। फजिल्का जिला प्रशासन विशेष आदेश जारी करैत सब विद्यालय सब दोसर आदेश नहि आबय धरि के लेल बंद रहत जनौलक अछि। एम्हर पाकिस्तानी सेना के आक्रमण में पड़ि कऽ 3 गोटे भारतीय के मृत्यु भेल भारतीय सेना जनौलक अछि। समाचार संस्था रॉयटर्स आ एएफपी भारतीय सेना के हवाला दैत कश्मीर में पाकिस्तानी सेना के आक्रमण में पड़ि कऽ 3 गोटे भारतीय नागरिक के मृत्यु भेल उल्लेख केलक अछि। तहिना पाकिस्तानी सेना के प्रवक्ता लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी भारत के आक्रमण में 2 गोटे धिया-पुता सहित 7 गोटे के मृत्यु भेल जनौलक अछि। चौधरी के अनुसार आक्रमण में एकटा मस्जिद सहित कईयों स्थान सबके निशाना बनाओल गेल छल। एहि घटनाक बाद पाकिस्तानक प्रधानमंत्री शहबाज शरीफ प्रतिक्रिया जनौलनि अछि। ओ पाकिस्तान भारतीय आक्रमण के निर्णायक जवाब देबऽ के अधिकार रखैत अछि कहलनि अछि। हवाई आक्रमण के बाद में भारतीय एयरलाइंस के ट्रैवल एडवाइजरी जारी कयल गेल अछि आ ओहि के बाद कईयों उड़ान सब रद्द सेहो कयल गेल अछि। भारत ऑपरेशन सिंदूर शुरू केला के बाद विभिन्न भारतीय एयरलाइन सब ट्रैवल एडवाइजरी जारी केने अछि, जाहि कारण बहुतो उड़ान सब रद्द भेल अछि आ किछु प्रभावित भेल अछि। एयर इंडिया सामाजिक संजाल एक्स में पोस्ट करैत लिखलक अछि, वर्तमान परिस्थिति के ध्यान में रखैत एयर इंडिया मई 7 दोपहर 12 बजे धरि जम्मू, श्रीनगर, लेह, जोधपुर, अमृतसर, भुज, जामनगर, चंडीगढ़ आ राजकोट आबय जायवला सब उड़ान रद्द कयल गेल अछि। संगे अमृतसर के लेल निर्धारित 2टा अंतर्राष्ट्रीय उड़ान के दिल्ली दिस डाइवर्ट कयल गेल जनाओल गेल अछि। स्पाइस जेट धर्मशाला, लेह, जम्मू, श्रीनगर, अमृतसर लगायत उत्तर भारत के किछु विमानस्थल सबके दोसर सूचना नहि आबऽ धरि के लेल बंद केलक अछि। तहिना इंडिगो सेहो श्रीनगर, जम्मू, अमृतसर, लेह, चंडीगढ़ आ धर्मशाला दिस के उड़ान सब प्रभावित भेल जनौलक अछि। तीनू एयरलाइंस यात्रु सबके फ्लाइट के अवस्था के संबंध में जानकारी लेलाक बाद मात्रे विमानस्थल पहुंचऽ अनुरोध केलक अछि। एम्हर भारत आ पाकिस्तान बीच के स्थिति संबंध में अमेरिकी विदेश मंत्री मार्को रूबियो प्रतिक्रिया जनौलनि अछि। भारतक आक्रमण के प्रति प्रतिक्रिया दैत ओ कहलनि अछि, हम सब एहि स्थिति ऊपर निगरानी कऽ रहल छी। रूबियो सामाजिक संजाल प्लेटफॉर्म एक्स में लिखलनि अछि, हम भारत आ पाकिस्तान बीच के अवस्था के गंभीरतापूर्वक देख रहल छी। ओ आगा लिखलनि, हम राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के ई तनाव जल्दीए अंत हुए आ भारत तथा पाकिस्तान दुनू देश के नेतृत्व संग वार्ता मार्फत शांतिपूर्ण समाधान खोजऽ के प्रयास जारी रहत से टिप्पणी केलनि अछि। भारतीय आक्रमण के प्रतिक्रिया दैत पाकिस्तानक प्रधानमंत्री शाहबाज शरीफ सेहो कहलनि अछि, भारतक आक्रमण के निर्णायक जवाब हमसब जरूर देब। भारत सरकार पाकिस्तान आ पाकिस्तान प्रशासित कश्मीर में मिसाइल आक्रमण केने जानकारी सार्वजनिक भेलाक बाद संयुक्त राष्ट्र संघ सेहो औपचारिक प्रतिक्रिया देलक अछि। संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव एंटोनियो गुटेरेस के प्रवक्ता स्टीफन टुजारिक गुटेरेस नियंत्रण रेखा आ अंतर्राष्ट्रीय सीमा नाका आसपास के भारतीय सैन्य कार्रवाई प्रति गहीर चिंता रहल बतौलनि अछि। ओ भारत आ पाकिस्तान दुनू के अपन सैन्य शक्ति के अधिकतम संयम राखऽ आग्रह केलनि अछि। दुजारिका कहलनि अछि, भारत आ पाकिस्तान बीच कोनो प्रकार के सैन्य भिड़ंत संसार के लेल असह्य होयत। एहिसँ पहिने 5 मई में एंटोनियो गुटेरेस सामाजिक सञ्जाल एक्स मार्फत एकटा पोस्ट करैत भारत आ पाकिस्तान बीच के तनाव पछिला किछु वर्ष में सबसँ गहीर रहल उल्लेख कयल गेल। ओ 22 अप्रैल में भारतक पहलगाम में भेल आतंकवादी आक्रमण के कड़ा निंदा सेहो केने छलथि। भारत आ पाकिस्तान दुनू परमाणु हथियार संपन्न देश रहल अछि। पाकिस्तानी संचार माध्यम सबके अनुसार भारत 24 टा मिसाइल आक्रमण केने जनाओल गेल अछि, जाहिमे 7 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारतीय संचार माध्यम सबके अनुसार विभिन्न 9 स्थान में कयल गेल एयर स्ट्राइक में पड़ि कऽ 100 सँ बेसी आतंककारी सबके मृत्यु भेल दावी कयल गेल अछि।